गुड मॉर्निंग, सुप्रभात। सब गोटाके गोर लगै छी। अखन हमसब छी मधेपुर थानामे। जे हमरा सामने जे अहाँ ट्रक देख रहल छियै, ओ ट्रक अहाँके काल्हि खना पकड़ा गेलै हँ। तमाम स्पॉन्सरके धन्यवाद। शिवा ट्रक, आर एस वर्मा। हमरा सामने जे ट्रक छै, ट्रकके नंबर छै अहाँके झारखण्ड नंबर छै JH 0 10 BZ 4994। ई गाड़ीके कहानी ई छै कि गाड़ीमे, ट्रकमे जे छै से अहाँके 18 चक्का गाड़ी छै। जेना हमसब देख सकै छी, ई ई जे हमर सबके टीम जे कारनामा केने रहए, ओ चावलके बोरा जे पकड़ने रहौं हमसब, लेकिन ई जे छै से पुलिस प्रशासन पकड़लकै हँ ट्रकके। एहि ट्रकमे ई कहानी छै कि अहाँके बिना चलानके काटाके बाद जे छै से अहाँके पकड़ायल गेलै हँ। कोनो बिल नहि छलै, किछु नहि रहै छै। लगभग लगभग धान छै एहिमे बोरा आ 445 बोरा जे छै से होइ, 500 बोरा होइ, जे होइ छै। हम कनि कहबै, एहिमे घुमा कऽ देखा दियौ। ई देख सकै छी अहाँ, पूरा जे छै से लदालद पूरा ट्रक भरल छै। ई घटना, हमर नाम मनीष झा भऽ गेल। TV times news network in Bihar, Mithila समाचारसँ अहाँ देखै छी। मधेपुर थाना पर से छी। गाड़ी जे छै से पकड़ै छै आओर अहाँके जे भी रिपोर्ट छै, बहुत सारा न्यूज चैनल अहाँके रिपोर्टिंग केलखिन हँ। लेकिन पूरा तमाम हमर सबके जे जे अहाँके बात भेल रहए पिछला वला घटना, ओहिमे ओहिमे तऽ हमसब पूरा राति हमसब रहौं। तमाम अहाँके पुलिस प्रशासनके बहुत बहुत धन्यवाद। जे छै से फेर एगो जे छै से खेप जे छै से पकड़ायल गेलै हँ। एहिमे की मुद्दा छै, नहि छै, अज्ञात आदमीके नामसँ एफ I R भेलै कि नहि, बड़ा हुनकासँ बात करबनि। ई अहाँ देख रहल छी, गाड़ी मधेपुर थानामे लागल। तहे दिलसँ धन्यवाद, सब गोटाके प्रणाम करै छी। TV times news network in बिहारके मिथिला समाचारसँ मनीष झा। Thank you very much.